तोरा लिट्टी खुएबौ ना, समोसा खुएबौ ना गे गोरकी, तोरा लिट्टी खुएबौ ना, कि तोरा संगे खेलबौ गीटी गीटी गे गोरकी, लिट्टी खुएबौ ना गे, तोरा संगे खेलबौ गीटी गीटी गे गोरकी, लिट्टी खुएबौ ना। आइए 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 ढोरबा के दुकान पर आइए, लिट्टी खाइए, समोसा खाइए, कचरी खाइए, खाइए कचरी बन जाइए खचरी। आइए आइए आइए, आ गया गरम गरम समोसा लिट्टी लेकर के आपके चौराहे पर, आपके चौक पर, ढोरबा ढोरायपुर के। आइए आइए आइए, रंग बिरंग का चीज है, साथ में चटनी फ्री है। आए लीजिए लीजिए लीजिए, आइए आइए, समोसा के साथ और लिट्टी के साथ चटनी फ्री। हाँ आइए मेहरबान सहीमान कदरदान, मेरे दुकान के पास आइए और आप जो है गर्मा गर्म समोसा खाइए, साथ में चाय पीजिए। आपके लिए हम जो है खोले हुए हैं दुकान, समोसा लिट्टी और कचरी का, कचरी का गरम गरम खाइए और आप जो है मजा लीजिए। आइए आइए मेहरबान सहीमान कदरदान कूड़ादान पात्रदान थोकदान, आपके गांव में, आपके चौराहे पर, आपके चौक पर आ गया समोसा लिट्टी का दुकान वाला, ढोरवा ढोरायपुर का। हाँ, लिट्टी खाइएगा समोसा खाइएगा। काका कथी सब रखने छथिन? कनिया हाँ कथी ना? अरे यहाँ खातिर तो यह लिट्टी रखने छियै, समोसा रखने छियै, आ कचरी रखने छियै। देखी देखी लिट्टी समोसा कचरी सब रखने छथिन। ई हमरा देखी- कहतथिन की खेबनि से? कथी कहिए? अच्छा ठीक है, पहले कचरी खा के देखै छियनि। देखियौ। अगर टेस्ट नीक होतै तब त हम उठौना करबै सुबह शाम। अरे जे खाए है कचरी उ हो जाए खचरी। देखी देखी केहन बात कहै छै। अरे हम बड़ नीक छी, हम क्या खचरी होब? हमरा कचरी देथिन, अगर नीक लगतै त लिट्टियो खेबै समोसे खेबै, पहले एगो से त टेस्ट कऽ के देखिए। हाँ सही बात सही बात देथिन, सही देथिन, बात। प्लेट में देथिन। मेहरबान सहीबान कदरदान, समोसा गरम गरम लिट्टी खाइएगा या समोसा अरे खाइएगा? कक्का हिनका कहै छियनि कचरी दिएला त कथी कचरी, समोसा हाँ, करै छथिन। लीजिए। हाँ दिए देथिन देथिन, बैठ के खेबै ना। लीजिए, बैठो आराम से बैठ के खाओ, अपने दुकान छै, अपने दुकान। कक्का कनि प्याज दऽ देथिन ना। प्याज हाँ, हाँ। दे रही हूँ मैं, दे रही हूँ। जल्दी जल्दी कटथिन, छड़ा कोन छै त छोड़ के लिए ये। छाड़ा कंती होगी। हाँ हाँ उसको छोड़ काहे के ने छुपा दिए आप? हाँ? तोड़ के ओकरा चक्कर में हम रहती। हाँ। हम पहले नाश्ता कऽ लू। बैठ। नहीं बनैली हम एक दिन से चल गेली कनि खेती में, नहीं बनाउना पड़लिए। आराम से बैठे आराम, हाय हट के रहिए, हट के रहिए महिला आ नहीं गई नहीं है रह दुकान। देथिन काका, कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं, सब खाइ छै, हमहूँ साथ में खाइ छी। पहले हट के, हाँ। नहीं देखिए लेडीज है ना, तो लेडीज को थोड़ा सा पुरुष को हटा के रखना चाहिए। कक्का बड़ नीक बनेने छथिन। है ना, स्वाद है ना बढ़िया उसमें। हैं? कक्का हैं? हम लहिरे से होटल पर बैठ के खायल छियै। लहिरा में? बुझिए तो यहाँ आपका क्या है? यहाँ हमर ससुरा भेलै। ओ ससुरा हुआ। तो हम लहिरा में जैसे बैठ के खायल छियै तो से शिक्षा बिच्छा हमरा हियो तक लागल हो शिक्षा बिच्छा। चटनी खाइए मेरे तरफ से फ्री में। रहे मेरे देथिन तरफ ना से कक्का, चटनी। रहे देथिन, अयथिन ना, बात करै छियै, अयथिन ना। अरे कोई चटनी मैडम चटनी खाइए, थोड़ा सा दिल आपको खुश कर देगा। अब दोबारा बार बार आइएगा मेरे दुकान पर। देखी बुझे? कक्का, हाँ से तो बड़ नीक बनेने छथिन। हाँ केहन लग रहा है चटनी, केहन लग रहा है? बड नीक बड नीक। हमर साल हो जाइ छै कहियो खरीद के घरे, बाजार खसुआ के घर जाइत जाइत हमरा नीक नहि लगैत रहै छै खाइमे। यहाँ गरम गरम छनायल आ मिलल तऽ कनि टेस्टी लागल खाइमे। ओना अपने के जे है दुल्हा के की नाम भेलै? अपना मिथिलांचल में दुल्हा के नाम नहीं लै छै। बुझियौ। अरे इहे बगल अगले में हमर घर है मंगलपुर में। मंगलपुर में? मंगलपुर में यहाँ रहै छियै? जा जा जा, तऽ मंगला के तऽ चिन्हैत होबै। अरे उहे हमर से है। मंगला के बाऊ भेलियै यहाँ? हाँ। देखियौ देखियौ देखियौ, ए उ मंगला तऽ जे बेर बेर हमरे दोकान पर आके चाय पिए है, बिस्किट खाइ छै, मिठाई लऽ जाइ है, बुझलियै? कहने रहलै हमरा कि हम ढोरबा कक्का के दुकान पर से लबै छियै, तऽ कहलिन के काका की तऽ हम हुइयां पर आके खा लेबै। भने आबि गेलखिन ज्यादा दूर कनिया, थोड़ी है। भने आबि गेलखिन। अरे बुझियौ कि अपने दुकान है। आय हिनका सबके नहीं दिले कुछो? हाय मुलुर मुलुर आप लोग काहे ला तकता है? हाय मुलुर मुलुर काहे तकता है आप लोग? काका आय सही बात, सही बात कहते हैं। एना करथिन त हमरा चक्कर में सब गाहक भाग जेतन। तो गाहक है तो चाय पिएगा बैठ करके, लिट्टी खाएगा, समोसा खाएगा, कि तुक तो आप ही को निहार रहा है। काका हम छेबे करिए एहन लबरी ना कि हमरा सब को निहारत रहे छै। कोनो दिक्कत नहीं, हमरा कोई दिक्कत नहीं, निहार दे, निहार दिए। त कहलहुँ कि जे हां हम निहार सकै छी अहाँ के। किया को नहीं काका, किया नहीं निहार सकै छी? किया कि हम जे है सबेर सकाल हमर बुढ़िया दुनिया से गुजर गेल, बुझली। हमर बियाह शादी जे भेलै कहलिए शौक पूरा करबै बहु संगे, बुझलियै। आ से धोछिया चितरा के झटक में गेल रहिए झाड़ा फिरे ला गाछी तरफ। हाँ। कलकतिया पेड़ के ठाड़ जे खसलै। हाँ। धोछिया वएह में दबा के मरि गेलै। देखी देखी काका त मरि गेलै त गाड़ी केला दै छथिन? आ तहिया हमरा से बेचारी के इतने दिन के जिंदगी रहै। तहिया से रार भ के हम बौआ रहल छी, छिछिया रहल छी। केहन बात कहै छै कोई काका? नहीं पूछैया। अरे हम छियै ना, हम रोज आ जेबै खाइ आ हमरा फ्री में खिया देथिन। बाप अरे रे हम बाप। जब तक जिंदा छी तब तक हिनका पूछो की हाल चाल छै, की खलखिन पिलखिन। अहाँ के हम त जे छियै है पूछो नहाइतो कलिया केस नहीं टूटे, हमर वर्दा ल के सन सन जीव, हमर वर्दा ल के सन सन जीव। ई कहियो कि जतबे दिन जीव ततबे दिन देखैत जीव हमरा। कनिया हाँ। सब दिन आयल करो हमरा दोकान पर, बुझली। देखी अहाँ त- जे अबै छियै दोकान के शोभा बढ़ि जाइ है, बुझली। कक्का एहन लोक हम कहाँ पायब? बुढ़ा हमर दवा सब अबै है तऽ हमरा नहि नीक लगैत रहै है। गाहक है ना। आ यहाँ जे तऽ कते चिकन हमरा लगै है। बूढ़ सूढ़ सब कहते चाय तऽ पिए चलि गेल। होय के चाहिए आदमी के दिल के बात जाने वाला, बुझे वाला, हाल चाल दुख तकलीफ बांटे वाला। एहन हे आदमी चाही। हे दोकान पर के छै रे? चल जा उधर उधर। आया तऽ धिया पुता लुहा चूहा सब है, बुझलियै। कचरी लुचि के भागि जायत, समोसा लुचि के भागि जायत, बुझलियै। हाँ जेना काका बुझाइ हो छै बुढ़बा हो के काका एगो लिट्टी दो त। लिट्टी। बहिन के। अच्छा ठीक। ई त पैसा- मंगला पैसा भैया ला। कनिया है आ चौक पर दोकान बैठ के खा रहल, एको रत्ती लाज विचार है छै एको रत्ती? काका एगो शिखर देथिन त। अरे तोरी मां कहै छै काका शिखर देथिन। हां जाइ छी। एगो वा, कथी लेबी रे? लिट्टी दह ने। लिट्टी की कचरी? कचरी चाहे लिट्टी दह कुछो। कचरी खो, अभी गरम गरम कचरी है। आइए भौजी, ई अहाँके लाज विचार नहि होइया? देखी त, देखी त, है कथी के लाज विचार? हाँ? कथी के लाज बैठ विचार? बैठ। बताउ तऽ आइए गाँव के पुतोह छियै, बेटी छियै, अहाँ रहबै घर दुआर में कि चौक चौराहा पर एबै अहाँ चाय पियै ला? ये चुप ये काका, उ मीठ वाला शिखर दे ना, मीठ वाला। उ त तीत लगैत रहै ओ छै। काका हो, मीठ वाला दे ना। तोरो लाज विचार नहि चाय करती। मीठ वाला। हाँ। ले पले। उ जमाना गेल लाज ओ ख्याल ओ करे के। काका ई तोरा पुतोह लगता, मंगल भैया कन्या है, आ ऐ। तू केना एकरा लग में छटल छ? दोकान पर एलहन तऽ कचरी खो चुपचाप, बुझाली कि तऽ की भऽ रहल है ताहि पर दिमाग न लगा। ए काका खैथिन। इहाँ सब बहसाबै छ गाँव लाउ ना के कनिया, बेटी थोड़े पुतोह खबर के। दियौ। ले ले पछुआ हो ले। आ, ले धुर, भाई। हम जाइ छी। हाँ, धुर हम नहि जाओ, ला- ओहे धुर जाओ। काका हिसाब में लिख लिअ। ना नहीं जाइ छियै मंगला भैया कहे पड़तै कि तोहर कन्या बाप रे बाप चौक पर बैठ के कचरी खाइ छै, देखो ना बुढ़बा ओकरा खियाबै छै आ भौजी ओकरा खियाबै जाइ छै कहै लए। अरे तोहरा के राजी ना ये कनिया। हाँ काका कहथिन ना। छियो है के राजी ना। हमरा बनल है का बाजी ये कनिया, ओहि के राजी ना। हाँ एकटा बात कहते, तोरे टा घर वाली छै आ कि और छै गाम में लोक के घर वाली? जे की कहै छै, आब तऽ बहुए से परेशान भेल छी। केहन मर्दानमी बहु तू हमरा कह देला जे घर में ओकर प्यार टिकबे नहि करे है। हम ही गेल रहियै देखै लए, गेल रहौ देखै लए, मौसा गेल रहौ देखै लए, मामा देखै लए गेल रहौ, हम गेल रहियै देखै लए। ई देखी तऽ धिया पुता अंगना में कानि रहल छै आ हाँ, धिया कथी पुता के कानि? छोड़ि कऽ कतऽ ने कतऽ भागि गेलै, ककरो सुन था तऽ। पता है। खेबो करै छौ मर्दनमिया जकाँ, बजबो करै छौ मर्दनमिया जकाँ, सुतबो बैठबो करै छै मर्दनमी। चलतो टोल पर केना कहे, एना कहे मर्दनमी जकाँ, एना कहे। आ माथा पर नुआ तऽ कहियो नहि लै एको छै, बेर ने साड़ी ने लै छै, ससुर कपड़ा। बुझै छै ने भैंसुर बुझै छै, आ सबसे हाँ हाँ ही ही करे लगै छै। जेना पड़ोस। बुझै फिरारू छै। टोल पड़ोस में सौंसे खोज रहे, कतौ ले भेटलै। अरे हम- तऽ कहलियै जाइ छै गाछी बिरछी खोजै छै, अरे कहीं हम टुकला तऽ उकला बीचे गेलियौ चलि गेल बरहा होतै। तोरहा लए, महार तहार टाल ताल सबके ताकि एलियै। बाप रे, आइ भेटतै तऽ पाँती पाँती दागि देबै मौगिया के। सुन ना। बच्चा दूध पियला कानि रहल छै घर। कतऽ पड़ि कल छै ये 10 बजे सब दिना ई फिरारू भए जाइ छै, निकलै छै घर से। अच्छा चल ना देखै छियै। हैं? देखै छियै आगे चल के आइ कतऽ ओकरे छेलै छै। खोज मरबै। कहाँ जाइ छौ मंगल भैया? रे कछुआ रे। निया। कहाँ जाइ छै इधर हो? कहलियै अपने भौजी के देखली हन। बाप रे बाप, भौजी। हाँ? भौजी तऽ जुग में भूर करे छौ। जुग में भूर करे छै। बा तोरा एहन बहुत कोई टोला मोहल्ला में अरे बहुत। की भेलै? कथी बोले तू तऽ दोसर के दुखैत रहै छी ने गे। हाँ। ए, फलामा का पुतोह हरामी है फलामा। अरे राम, कौन ए, अपन तोहर पुतोह तऽ खुद हरामी हो। बाप रे बा, आइ तरी ककरो पुतोह गेले चौक पर, चौक चढ़ा पर, आ तोहर चौक पर? ए भैया तोहर कन्या फारा बान्हि के हाँ। आ बाप रे बैठ के आ कचरी कए रहला चौक पर, 10 गो बुढ़वा है मर्दवा के साथ में। बाप रे बाप, देखी देखी आ केकरा दुकान नाक पे? कान कटा देलको, जे बात के डर छलै सेहे बात भऽ गेलै। आ बाप रे बा, डरवा बुढ़वा के दुकान पर। आगे मेगा मेगा बाप रे बाप। रोड पर मुँह उ बुढ़वा तऽ आब एक नंबर के ए, खेलना बुढ़वा है आ का। बात सुनो ने, ओकरा पुतहु जे है गांव से घर से बाहर निकाल दे रहे तऽ साइड में एकटा दुकान खोल के रहै छै। एक नंबर के छिछोरा बुढ़वा है। ए, उ लोग में बैठल है, उहो लोग में बैठल है, तोरो कन्या बुढ़बो, आ उ ओकरा टिंकू खिया रहल है, उ ओकरा टिंकू खिया रहल है, आ कचरी उ ओकरा खिया रहल है, उ ओकरा खिया रहल है। कते लोग दुकान में देख जेना लगे सएह बौजा के है, ओन्ना के रहल तोर कन्या। My चल चल दुकान पर, ठीक छै। रामचंद्रबा के दुकान में छै रे। ओ, घरवा बुढ़वा त रामचंद्र घरवा दुकान में हाँ छै। बाप रे के जल्दी जो। कहियो गेलो ने छै, नामो बुझबै। तू कहियो गेल छी? कहियो आ देखी प्यार नहि साउस बनल। भऽ के नहि गेलै, पुतहु भऽ के चौक चौराहा पर जाके तू चाय कहियो नहि गेली चाय अथी हम चौक ओहिने पे। के पुतहु आइ छियै। कछुआ जा। ठीक है भैया, जल्दी जा जल्दी जा। चल आइ बुढ़वे के सुन ने कछुआ, हमरा जे कहले दुनू माय पुतक से कहले टोल पर नहि गदा हम करिए नहीं बाबू रे। जो जो जल्दी नाक जज कटा बता देलको। जल्दी चल आइ जो। मम्मी के दुकाने पर जाके बढ़िया से पाती खूब पाती चाबै दाबि दै जाइ छियै ओते छै। पर। आ बुढ़वा के छोड़बै ने, बुढ़वा के बढ़िया से पिटबै ढोरा ओ बुढ़वा के। बुढ़वा पैर केना छै। हाँ काका देखी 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 तऽ बुढ़वा पूरा पी गेलै। जा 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 जा, ई नीक सिगरेट है। आदत नहि पड़ल है कनिया, की कहै छी का बुझियौ अहाँ तऽ एकदम बेजोर खींचै छै टानी। अरे हमरा दारू शराब हर कुछ के आदत है काका। बुझियौ। हम छियै ना, जे चीज के आदत नहीं होते हिनका सबके लगा दे। अरे अहाँ तऽ लहरे के खेलल खेलल बुझाइ छी। ला ला सिगरेट ला सिगरेट ला। ओ, भैंसुर जी कनी खैनी देथिन तऽ खैनी। आ बुझियौ काका खैनी खैथिन? अरे हमरा से किया ने खैनी मांगली जाओ से मर्दे मर्दवा से। देखी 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 आँय? की भऽ गेलै? इहो सब बैठल छथिन तऽ मांगि लेली तऽ की भऽ गेलै? नहि देखी देखी मौगी के किरदानी, ई ससुर साथे सिगरेट पी रहल है, भैंसुर से खैनी मांगि के खा रहल है। बाप रे बाप, कटा गेलो गाम कटा देलको तऽ इज्जत प्रतिष्ठा बुरा देलको, मिट्टी में मिला भैंस देलको। गेलो आँय? माटि माइ मिला देलको रे। चल चल आइ धुइस दही जकरा। लेकिन भैंसुर जी खैनी लऽ लेथिन। खैनिया कैले गांजा पी ले, गांजा पी ले, गांजा पी ले। पगला गेलै अहाँ की? पगला गेलै पगला हँ। गेलियै? ओतऽ घर पर धिया पुता कानि रहल छै, ओकरा बाल बच्चा के छोड़ि कऽ तू बुढ़वा से एकरा पकड़, एकरा पकड़, एकरा ई घर बाबा, चक्कर में बाबा, हम ने कुछ कहै इहे के चक्कर में बेटा पुत एकरा घर से बाहर निकाल देलकै, इधर के दुकान खोल इहे चक्कर में, इहे छिछा बिछा के चक्कर में। हाँ यै यहाँ के कथी एकरा खेलबै? पुतहु छी। अरे रे रे बाबा, जा जा। तू एक छी ई चौक चौराहा पर देखियौ तऽ ई सबटा चम्मर दादा बुढ़वा सब देख रहल है, ई बेटी पुतोह के के बच्चा के नुआ छ। बाप रे है गर्मी के दिन में कथी लाग नुआ ले तऽ देख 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 गर्मी है, गर्मी है, ज्यादा तोरा गर्मी भऽ गेल। हँ गाम के छै तऽ भैंसुर ससुर देखी तऽ कनिको लाज विचार होय एकरा। ददिया अरे ससुर। हमरा खाय के आदत हमरा नहीं रहे से चौक चौराहा होटल वोटल जाकर खाय के आदत है तऽ हम की करू? तऽ खाय के आदत है कि चौक चौराहा पर तू खेबी? तू कहिता तऽ हम तोरा घर पर मंगा दितियौ। धूर न जाइ छी, घर लऽ जाइ छी तऽ ठंडा जाइ छै तऽ नहीं अच्छा लगै छै खाय में। यहाँ गर्मे गर्मे देलक घर में बच्चा खसल छौ बना के नहि खाइ सब छी। मिला कऽ 70 रुपया भेलै, दऽ दियौ। एगो रुपया नहि दू, एगो रुपया नहि दू। मार के सीधा कर दे बूढ़ा बूढ़ा। बुझियौ हमरा तो किया मारै छै का? जाबे ला तोरा दुकान पर देखला भगता न। तोरा बो के बजाबे लग जाइ छै। तऽ तोर पुतहु नहि रह। पुतहु तऽ अइ घर पर हमर। ई नहि छल तोर पुतहु, गाम के छल पुतहु नहि छल। ए केना के एहन इज्जत खोर भेली? तऽ हम कहलियै एटा बैठल छी सिगरेट कचरी खाइ छी पियै छी खैनी। ए छिछा बगल लोग बेटी पुतहु के लोग नीक बात कहै छै, नीक दिमाग खोलि दै छै, आ कि अपने सटिया के बैठल छली हैं? निर्लज कहाँ के? किया हुरिया छै? हम मर गेलै सब। तोरा से हम पहिले घर लऽ चल, एकरा घर लऽ चल, तकर बाद एकरा हम पाती पाती दागबै। आ बुढ़वा तोरा चैता दै छै, आइ के बाद जेला हमर बस तोरा दुकान पर, तब हम तोरा देखेबा, तब तोरा हम बतेबा। ए कहिया से आबै छलौ ई? कहिया से? आँय? कहिया से आबै छलौ? पैरकल छलौ। ई तऽ जे है मुश्किल से जे है 1 हफ्ता से आ रहलै हन। त तू बाली तोहर पुतो जा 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 झाड़ दियो झाड़ दियो थुथना बूढ़ जका छिछा बगन है इहे चार लक्षण के कारण बेटा पुतौ निकाल दै छै घर से बाहर। इहे अरे लक्षण के दोकान कारण। करै छै, खाइ छै। दोकान करै छै। त की भऽ गेल की भऽ गेलै फेर तोरा लत्तम जुत्तम लगता ते बढ़िया से। दुआरे मजा ठार से दोकान खोले छी के समोसा लिट्टी के हाँ। आया कमाई छी आ खा रहली है हाँ हाँ बाजे हाँ, से हाँ। केन था बाजे से केन बाजे से केन था चुप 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 जाब रे काहे बुझाइ नहि है, दोगला कुटना है बुढ़वा सब कहि देलकै हन हैं इएह चुगली अहाँ सब लड़ै छी हैं इएह चुगली लड़ै छी अहाँ सब कहते नहि नीक बात है सबके कहते। किया कहलियै हन हाँ अहाँके पुतोह नहि अहाँ छै तऽ चाय पियै छी चौक पर दोकान पर या उल्टा जे हमरा खिदाउस करै छी अहाँ सब कहते नहि, तोहर छिछोरा वाला चार कहते कहते रहे सब मारबो करता सब मिल कऽ मारबो करता सब मिल कऽ ये छिछा बिछा रखबा खराब कऽ। वहाँ करै छली तमाशा ई सब देखै छलै सब देखलक हमर गौआ सब बात कहल बुझबै ना तऽ गाँव को फटकि जेतै भरक तक एक टाने तोरा दोकान पर एता कुत्तो बिला नहीं त भौकेला एहन छिछा बिछा रहता आ, हमरा अपना गलती पर पछतावा जा रहल हन बेटी पुतोह के लोग नीक शिक्षा दै छै नीक संस्कार दै छै लोग गलत चले तऽ ओकरा कहै सही रास्ता देखा दै छै जे एना नहि करू घर वाला की कहत सास ससुर की कहत से ई सब नहीं पलटी वाला बात कहलियै है। कनिया के देखलियै ने तऽ मन हमर बहकि गेल बौ तऽ मरि गेल छौ बौ बौ मरि गेल छौ आ लोग बौ बेटी पुतोह के नहाबैत रहै छै कहियो लेकर चल छुटे छुटे वाला है, कहियो छुटे वाला छुछना भए गेलै बौआ हे बढ़िया से सीख। बढ़िया जागे देबो घर आ ढोक देबो घर में देबो तोरा हम बाद में पिट्ठी देखब तोड़ि बाद में। ई सब बात हमरा बेटा पुतोह के नहीं कही है तोरा देखियौ, हम कहबो हाँ। हम कहबो तब कहै बिसरबी छिछा बगो चल रे चल। बेटा जो हेबे जा डाल ना ले अब डाल ना ले चल 70 रुपया घर दिन से रखियो हाथ के में 70 रुपया आइ बच्ची 70 मुक्का 70 रुपया ले, ये चल ते टका नहीं देबो हाँ चल बुझियौ आइ एना में तऽ दोकान हमर चौपट भऽ जेतै का आइ इएह चलते हमर बेटा पुतोह झड़ा झाटी कऽ कऽ घर से निकालि देलक बाहर आ ताहि दुआरे एकांती में दोकान खोलली हन समोसा लिट्टी के जे दूगो पैसा कमा कऽ अपन देही मेही के देखब बुढ़ारी में आ से देखियौ एहि पुतोहके बैठा कऽ हम जे है खिएलियै पिएलियै आ ताहि दुआरे ओकर सैं आ साउस मारलक मिल कऽ आइ सैं आ साउस मिलक मारि कऽ ई हमर चाइले नहि ठीक है का चाइल हमर छुछुन नहि रहै का बुझियौ एहि उमरमे जे व्यवस्था खोजबै एहि अवस्थामे व्यवस्था तऽ लोक मारबे करतै ना पिटबे करतै ना आइ यौ कोनो चीज उमरे पर नीक लगै है बुझलियै उमरे पर नीक लगै है अखनी हमर उमर है पूजा पाठ करैके सीतारामके जाप करैके हरि कीर्तनमे भजन करैके आइ आ हम जे कनिया पुतरिया सब पर ध्यान देबै तऽ लोक की कहतै आइ की कहतै थूके देतै ना ताहि दुआरे हम गलती से केलहुँ से केलहुँ कि अपने सब एहन गलती नहि करब जे बुढ़ारीमे एहि तरहके छिछा बिछा राखब।